छियै बिदागरी किया नहि करै छियै। आइ 4 दिन से हमर जमाइयो आयल हेथिन तऽ नहि लै लए आबै छलै, कहै हमरा नहि पसन्द यऽ, नहि रखब, हम दोसर बियाह करब। लेकिन घरवालाके मति देलकै जे केनाहु कहले हमर जमाइ माय। आ से नहि छोड़ी बुझै छै। एना सुनू तऽ, आब कथी थैली राखना छै अहाँके बेटी अछि ने, ओ बेचारा आयल लै लए तैयो जाइ नहि छै। ई निठल्ली किया ने जाइ छै एहिठिना बैठ कऽ रोटी तोड़ै जाइए फ्रीके। कनिया, कोन मायके नहि शौक छै जे हमर बेटी ससुरारि बसै? जते बेटी ससुरारि बसै छै, ओते माय बापके जे छै से मतलब आत्मा हद चलि भए जाइत गेलै छै। माय, हद भए गेलै। आबि कऽ 6 महीनासँ एहिठिना बैठल छै। 4 दिनसँ अहाँके दमाद बैठल यऽ, ओकर बाद 6 महीनासँ पहिले जब से बियाह भेल जाइए, एक दिन टिकबो नहि करैए ससुरारिमे। कनिया, घुसी नहि छै, अहाँ घुसी बुझाइ नहि छी छै ने। अहाँ बुझाइ छी, केनाहु कऽ जे छै समझाइयो जे हम के जाना गेलै कुलक्षणी एहन हमरा आइ हमरा समझी माय, जमा माय, हम ओकरा की समझायब? ओ नहि सुनैए तिल बिछनी, बुझलियै? हमरा तऽ मुँह खरे जवाब दैए, बुझलियै? ओकरा हम कहलहुँ जे चलि जाउ दाइ। काल्हि खुना चौरी गेलहुँ हना जनेर काटै लए तऽ झरबलिया वाली, एनाही झरबरिया वाली कनिया कहै छै, आइये दीदी, बेटीके जे सब दिन रखने छथिन से ठीके नीक लगै कहै छै। जमाए छनि एतऽ आ सब जे दूर कहै छनि, अखन जे हिनका दुआरि पर अगर जमाए किछु कइए लेतनि तऽ फेर जे छै जिनगी भरि आ बेटीके ई दोसर माय, सएह करथिन। दोसर छायाके बात कहै छै। एहन घर दुआर छै, एहन ओकर घरवला छै, आँय, राजकाज छै, सब कुछ सम्हालतै, तऽ कथी लए ओकरा बियाह करि देलियै जब देखलियै ससुरारि बसै वाली नहि छै? तऽ झट्टा पकड़ि कऽ पट्टा निकलबै, अहीं समझाइए, समझाइए। केना गेलियै दाइ? बाबू, एना आबू। की कहै छी? एना बेटी आबू, छिकै जल्दी की आबू। छियै से नहि जानि। की भेलै? देखियौ, आगे। हम तऽ समझा कऽ थाकि गेलियै, माइयो के गप घुसकी सुनू। कहू जे तोरा नीक लगै छौ? कथी एते दिना तऽ करियौ? मेहमान जे छै से कहै हमरा अहाँके बेटी हमरा पसन्दे नहि छै, दोसर बियाह करै लए जाय। आ कते कहि सुनि कऽ अगिला अगुआ के पैर धर पकड़लियै, तब ओकरा समझेलकै बुझेलकै आ तब आयल छै। आ माने मानि लिअ, लै छै। चालि पी पी लै छै, पिए ओकर खैबे धच्छा करै कच्छा छै। देखै छी तू केना छै पहिले? धीरे धीरे बेटी, हाँ? धीरे धीरे ओकर आदत छूटतै। वएह तऽ पूछै आ छी। धीरे धीरे ने, आइ कै साल भेलै बियाह के, तेहाँ बोलते भेलै कतनो दारू पी के एकदम फ्लाइट रहै जे छै। जे गाछ पर चढ़ि गेलै ओकरा तऽ धीरे धीरे ने ओकरा उतार। नहि, एना ओ सब हमे बात नहि छोड़ू। जेबो, हम कहै छियौ। केना नहि जेबही? 4 दिन से मेहमान छै। आब जे छै से तोरा जाइ आइ बिदागरी करिए दियौ। एतऽ रहि के हम नहि चाहै। दुख और सुख दुनू भाई एगो छै। चीज मैं तोरा कहै छियौ, जानै छी? की? रोजे घूमै छौ पी के गाजा दारू, तैयो उठाबै छौ हमर पझारू। ई मुन सहारान करै छौ मैयो गे, उपरिया हरान करै छौ। के धीरे ठीक भऽ जेतै ने, समझा बुझा देबै तू। तू नहि नहि तो मैयो ठीक, हम कते तोरा कहियो। फेर साउस छौ ने, साउस बोल भरोसे देतै। साउसो गज्जन करै छै। आँय? साउस की कहै छै? की कहै छै? की कहै छै? नहि। टेबुल खातिर, फ्रिजियो खातिर उल्हनवा दै छै गे मैयो। टेबुल खातिर, कुर्सी खातिर उल्हनवा दै छै गे मैयो। मारवा पग छली सोनवा के चेनवा दहेजवा खातिर गे मैया। बेटी सुन, हम तऽ सहिए सोना के सिकरी हम गछने रहियै जखन माय, मेहमान किया माला ने पर नहीं देलियै खाइ सब कुछ? छलखिन। हम देबै बेटी, धीरे धीरे बाप के देखै छी काम काज नहि कहिया लगलै, देबी? हम देबै। तोरा आर के गछल के हम चक्कर में फ्रिज, हमरा गछल टेबुल करै सबटा छै। हम देबै। एना आबू माय, एकर दुखनामा भारी सुनि लेलियै। एकर घरवाला छै गजेरी नशेरी दारू पियक्कर, प्यार के बोली नहि बोलै हेतै। आ तब घरवाला तऽ घरवाला, एकर सासु और तंग अच्छा, तऽ करै छै। सासु। आँय, तब सासु नहि तोरा एतऽ अथी बैठल करै छै। ना नहि तऽ छो ने बहिन है। ननदो तहने छै। ननद? ननद की एक दिन करलक? जी लगाबै छै। ननद की करलक अहाँके? ननद, ननदो कहलक फल्लाँके बेट फल्लाँके भौजाइके देखी तऽ माय, कते दहेज देलकै, कते सामान सब देलकै। आइ ये। हमरो लौसा लागल छै। अहाँ नहि ओकरा कहलियै जे अहूँके बियाह हैत तब कते मोटा देत अहाँके बोलै बाप? छै ने भौजी, my honest ठुनकाबै छै ओकर my. आब हमे धीरे बेटी धीरे ओकरा नहि सब ठुनकाबै सामान छै। हम सिकरी गछने रहियै ओहो दऽ देबै, टेबुल गछने रहियै ओहो हम दऽ देबै, कते दुख सब फ्रिज गछने तें रहियै हम कही दऽ देबै। ने। सबटा बाबू, दुख और सुख दुनू भाई आबऽ होइ छै। दियौ अहाँके मेहमानमा के, देखा दै छियै ओकरा हम, छातीके बाटी तोड़ि दै छियै। माय, लोग एगो बेटीके सपना रहै छै बाबरी वाला घर मिले, नहि बाबरी वाला बर मिले, नीक घर मिले, कोई दारू नशा नहि कोनो करे, चीज के लेकिन कमी की- नहि छौ। आइ जे सब 5 कुछ करै कटवा छै। रहै खेत हम तोरा हाथ से पकड़ि बेच कहै कऽ छियौ, तोरा हम बियाह मे तोरा पैर करी। पकड़ि कहै छियौ, हम एते बोनि दुख करि कऽ कमा के खायल, लेकिन हमरा ससुराल नहि भेजी तू। बात मुखिया अपना घरवाला के अहीं सम्हारि सकै छियै, बुझलियै? बेटी पराया धन होइ छै, आइ ने काल्हि ससुराल जाइए पड़ै छै। तू एना किया करै छी? और सब की, सएह और करबही। हम नहि जेबो। बाप रे देखै बाप छियै, रे माय ये देखै छी केना पी के लैया। हे राजा प्रताप देखै छी ने, देख ले किरदानी। हाय भिखारिया कहि के भिखारी माने ले कपड़ा लत्ता के फेंकै ले खोलि ई जे के एतऽ एलखिन हँ दारू पियै लए, एक तऽ जे हो इज्जत मान रहए, साउस ससुर के सबटा डुबा देलखिन। एने सुन, देखै छियै ने। एको दिन लाज शरम होइ छै ने जे दारू आइ एतऽ पी रहल एकर छथिन। व्यवस्था भए जेतै। एना मे हमर बेटी केना हिनका पर हमे बसतै? 4 दिन से परेशान छु, हमरा फेर जुआ चलि जेतै। हँ, है, है, हिनका मेहमान। साथे हम बिदागरी करमे हम कहाँ कहै छियनि? एको बेर मेहमान हिनका साथे हम नहि माय। भेजबै, जैते, लेकिन ई लत जे छै से छोड़थिन तकर बादे हमर बेटी जे छै से बसतै के। इसमे एमे प्राण छै, एमे प्राण हमर जान छै छै। तऽ बौ कथी लए करलियै प्राण? उएह छियै तऽ ओही लए कऽ रहत हिनकर जे जिंदगी छै से भर। ई पियकरा के ई प्राण छनि, जान छनि, सब चीज छनि। एहि पर केना जे छै से घरवाली के बसेथिन? सीधा केना अगिला जे छै से सीधा संस्कार केना जे छै से बन सकतै? से पहिले एने एने सुनथिन मेहमान। देखै छियै ने केना ई दारू की कहि रहल चलाइ छथिन? छै। अखन हमर जे छै से घरवाला जाकऽ जे छै से घरके दमाद छथिन, बर्दाश्त करै छै, नहि तऽ सबटा नशा जे छै से चंद मिनटमे हिनका उतरि जेतनि रहए। ताहिके लऽ कऽ अगर हमर बेटीके हिनका अगर है। बसबैके छनि तऽ ई छोड़थिन, आ नहि छोड़थिन तऽ हम आगे जे छै से काम करबाइ नहि दै छी। सुनू ने, ई एना तुरंत नहि नशाके मानत। दवाइ सबटा हिनका जे छै उतरि जेतनि। ज्यादा नशा लागल छनि। की करथिन? हमरा बेटीके जे छै से जिंदगी साथ खेलबाड़ नहि करथिन। हमर बेटीके जे छै बसेथिन कि नशा छोड़थिन? हम लऽ के जाय लए आयल छी। है। हम लऽ के जायब। एहिना मे अपना टांग पर पहिले खड़ा होउ तब ने बिदागरी हेतै। एहिना मे हेतै तब ने। हमे देखियौ शपथ खा कऽ कहू। बड़का जुलुम सब होइए होइए कखनो जे हम कटि कऽ मरि जाइम तऽ मारि अगे हे। कोन लीला भऽ रहल छै हमरा घर में हो भगवान? आब हम केना हगे जीब, उठ रे। केना हगे रहब? की किए आई हरदम कपार पीटै छी? किए एना होइ छौ घर में? लीला किया लगै छौ हमरा से? कहलहुँ कि हँ। मेहमान आइ 4 दिन से आबि कऽ छै आ पी कऽ देखै छियै धकटर भेल छै, रास्ता पेरा लोक नहि चलऽ दै छै। एहि छौड़ीके कहली जलै छौड़ी, से नहि बात समझि रहल छै। ओ जे मारवा पर रुसि रहलखिन रहए, ओ चैन जे गछि देलियै, हँ कहि देलियै, ताहिके गाँठ बना लेलखिन। ओ टेबुल रहि गेलै आ फ्रिज छलै एगो आ किछु जे छै लकड़ीके सामान सब, आ उएहके लऽ कऽ जे छै से एतेक बात भऽ अरे छोड़, रहल छै। हमरा ओते रामायण तू नहि सुन। आ ई कहै छै जे हमरा फल्लाँ अरे हे। दुख आओर सुख दूर भए छै, छौड़ी बात नहि समझै छै। अरे तूहो सुन आ तूहो हमे सुन। कुछो नहीं सुनबा। अरे बात- बात सुन। पूछो की कहल। तोरा फ्रिज रहि गेलौ कि चेन रहि गेलै? वाह। फेर अच्छा ठीक छै, तोरा नहि कहै छौ, किछो रहि गेलै ओ बात अलग। पहिने तऽ इहो बात ने दिमाग मन ही जे पी पी के जे एतऽ अबै छै, ई जे सौंसे खिस्सा भेल पुरै छै, पी ई पी के केहन- आबै छै कहर छै से नहि बुझलियै? हाँ। जे सिर्फ अहाँके बेटी डेढ़ पुट्टी जे छै से डेढ़ बित्ती हमरा एते टेंशन दैए। एगो बात छै, हरदम जे छै जमाइएके दोष नहि दियौ, बेटियोके गलती बजियौ। जकर जे छै से आइ लव लोते रहै बियाह भेलै आ तकर घरवाली हरदम नहिरा भागि भागि जेतै। छोड़ीके 2 बेर 3 बेर बिदागरियो कऽ के जाइ छै तऽ दुइयो दिन रहैए ससुरारिमे, भागि आबैए। हमर की हुनका गलती छै? घरवलाके टेंशन हमर की हेतै ने? गलती छै? अरे गलती तऽ तोरा तोरा एखन आरके कहलकौ। तो गलती बाबूजी तू तू नहीं जाने छ, गलती छै तोरा आरके चेन गछने छ, मड़ुआ जे रूसल रह। अरे उ फ्रिज बात सब गछने छ, छोड़ू। गोदरेज गछने छ। देखियौ। ओहि के चक्कर में ओकर my, ओकर my हमरा गजन करे छै, हमे ओकरा कहै छियै, तऽ ओहि के कारण दारू अरे तऽ गंजन जे करै छै तऽ लोक हम संघर्ष नेमो करै छै भरि कऽ पिया तैयो पिया रहै छै, दै मारि छै, चूट करै छै, उल्टी घर करलक, बसै बाप कहै छै। आब गंजन दुआरे लोक भागि अरे भागि देखी, हरदम नहि हय। ततेक ने पी लेने रहै कनिया, नेमो सब घेर कऽ देलकै। उल्टी हन वाला तऽ और अहाँ सुतऽ शान्त दियौ, सुतऽ रहू। दियौ। नशा अहाँ- टूटतै माय, आ ओकरा समझा बुझा कऽ जे छै से अहाँ सब बिगाड़ि शान्त ठीक छै, रहू ने। नशा टूटतै, समझा हँ, बुझा दियौ। चुप छै। लेकिन पी पी के जे एना एतौ आ एना तैयो किया जे करै पीते छै? रहतौ तऽ तू जे छै से पहिले टपऽ नहि दिहे। टपै ई एना चीज सब अलग चीज। अहाँ चुप नहि रहबै। पीतै यौ, नहि पीतै। सबटा हम बेटीके गलती दै छियै। माय, की गलती? बेटा तोरा आरके अपन गलती ए, अहाँ दाइ करै चुप छी। रहू। गलती अहाँके आ मायके दुनूके यऽ। जे चीज गछलियै से चीज दए देतियै तऽ आइ ओ ओहन हालत नहि रखतियै। आ आइयो जे एना करै छै, घुरि घुरि कऽ एहिठिना आबै छै, एना नहि हेतियै आ गाम घरमे नहि नाम हँसेतियै, बुझलियै? अहाँ सब जब जानै छियै एते सामान गछने नहि छियै हेतै ने। तऽ दए देबाक चाही। तऽ चलि जाउ, ओ जे छै से फुसना जी नहि छथिन, हुनका लगन महाजन लगन जाउ आ कहबै जे किछु दिनके लेल किछु पैसा चला दै लए। आ आइए चलि जाउ आ किछु जे छै ओ सोनाके चैन जे गछल छै से आ फ्रिज गोदरेज सबटा लऽ कऽ आ सब साथे एकरा आ बिदागरी कऽ एके बेरमे बिदागरी ठीक करि छै, दियौ। हम करै छियै, लेकिन तोरो एगो बात कहै छियै हम कनिया। हमरा की ई कहै ई छियै? फूसि फटक दै छियै तुरते सबटा जमा कए लेनाइ, बुझलहक? सबटा जमा के बात नहि छै। जब गछलियै तऽ धीरे धीरे एगो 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 करि हँ, कऽ तऽ देतियै। धीरे धीरे आँय? करबै। आ गलती अहाँके बेटी सुनऽ, के हम जे छै समैधो फोन करै छियै आ नहि हेतै तऽ हम तऽ अपने जेबे करब। लेकिन ठीक लेकिन छै। नहि, पीक हमरा एहिठाम नहि अयबाक चाही। ई मनसा नहि तऽ समझै वाला बेटी छै। आयत तऽ दमाद नहि आयत? आँय, बेटी रे, किया तऽ तोरा रही? जे कहि रहल छियौ जे तू जे कहै छी पी कऽ नहि तऽ पी कऽ जे ई छौड़ी ने टेंशन लै छै। आइ हमर घरवला आ एहन दुःख रहतियै तऽ सुख- हमहूँ एहिना करतियै। अच्छा, ई पहिले कहू जे शुरूमे हमरा अहाँ कते बात कहैत रहै छलियै, हरदम मारबो करियै, पिटबो करियै। दुख आओर सुख दुनू भाइ छै। से तऽ कहलियै नीक करम बेजाय किए ने बाजू, हम भागि जइयै। लोक जे छै वंश के रहै वंशे छै, लोक बड बड अन्याय सहि के रहि जाय दुख तहन करै ओकर लोक परिवार जकर- बाद मे सम्हरि जाइ छै। अथियो नहि जतो करै हो ने। ई नहि बुझै छी जे एकटा घरवला पीबै मौगी छै, एहन आपस होइ मे छै, बैठ के। कुट्टा गाड़ि कऽ ससुरारि मे हँ। रहै छै, बुझलियै, हिलै नहि छै। कते आ कुट्टा अहाँ- गाड़ि के रहबै। अहाँ ओ सबके छूट दए देलियै, दौड़ दौड़ के एहिठिना चलि आबै छै, दौड़ दौड़ के एहिठिना चलि आबै छै, तब नहि सब अहाँ भऽ भेलै। जेतै। जाउ अहाँ, जाउ पहिले महाजन लग जाउ ठीक, ठीक, आ ठीक। लऽ कऽ आउ।